समझ नहि आबि रहलै हन की करियै नहि करियै मन तऽ करै छै खेती छोड़ि दैके आब की करबै खेती नहि करै छियै तैयो जाइ छियै करै छियै तैयो जाइ छियै तेसुरका साल मकइ केलियै सेहो मकइ सब भोरहा भए गेलै एहिबेर जे छै से धान रोपलियै धान रोपलियै आ बाढ़ि आबि गेलै तऽ बाढ़िओसँ जेहो बचि गेलै ने ओहोमे जे छै से 8 आनासँ ऊपर धान जे छै से खखरा भए गेलै। आब किए खखरा भेलै नहि भेलै से आब ऊपर दैव जानतै, आब के जानतै से दैवे ने जानतै आओर के जानतै। हमरा की भेल बाबा हो, अपने में अपने बड़बड़ाइ छौ, की भेल हो? बौआ की बताइयो, हमरा तऽ दिमाग कुछ काम नहि करै छौ। हमरा तऽ मन करै छौ फाँसी लगा लिए या डूबि जाइए। से किया हो? धान जे एक तऽ तेसुरका साल मकइ धोखा दए देलकै, सब भोरहा भए गेलै। एहिबेर धान जे छै से बर्बाद भए गेलै। ओते ओते पूँजी धानो बर्बाद भऽ गेलै, ओते पूँजी लगा कऽ खेती केलियै हन से 8 आना, कम से कम 8 आना खखरा भए गेलै। ने एके गो हमरे नहि, पूरा बादमे सब किसानके, सब किसान कानै छै। आब की करियै? ठीके कहै छौ, झूठ नहि ने कहै छौ। अगर हम झूठ बोलबो बौआ तऽ चल ने देखी ने, अपना नजर से देख लही धान के। चल तऽ कोन खेत में छै, चल देखाबऽ देखा तऽ। दै छियौ, चल। अरे भाई, ई तऽ चौपट भए गेलो रौ। बौआ हैया देखी धान, की कहै छी बुढ़वा कुछो बोलै छै। आब देखी ने किसान मरतै कि बचतै एनामे, देखी पहिले। तऽ जुनून भए गेलै, डाका पड़ि गेलै हो बा। देखी एके गो हमरे नहि, सहिए पूरा नहि छै। किसान बर्बाद छै, एकदम कानै छै। बेकार भए गेलै। ई खखरा छै, ई कलहो तू 8 आना छै, ई 8 आना कि 4 आना नहि अरे छै। हमरा तऽ नजर कमजोर छै। एहिमे देखी एको गो दाना छै, एको गो दाना, टोटल खखरा छै, टोटल खखरा। गौर से देखी टोटल खखरा छै कि नहि राम छै। राम भऽ जा। हे देखी, चल। हाँ, की भेलो हो? हमरा तऽ चक्कर आबै छौ धान देख के। चक्कर आबि गेल? हाँ, धान देख के चक्कर आबि गेलो हमरा। आब तऽ की करबो, कपार में छै है तऽ लेबहो की? आर से की करबै आब, धिया पुता की हम खियेबै? तऽ बर्बाद भए गेलियै धानमे, एते पूँजी लगेलियै कर्जा बियाम उठा के। तू कहै छलो जे एहि बेर धान हेतै एकदम बम्मा मेल धान छै, धान पर धान है, की छै एहिमे? खकरे छै खाली। ई तऽ फुटलै बढ़िआँ लिबलै, लेकिन देखै छी सब ठरे रहि गेलै। देखी एको गो शीश लिबल छै? टोटल खखरा छै, टोटल खखरा छै। देखी, हे देखी। देखली एको गो दाना बचलै? आब की एतऽ माथा पीटे छै, चल घर पर चल। हमरा कुछ नहि समझ आबै छौ, की करबै हम? घरे पर जाके कोन मुँह देखेबै? कोइ जे पूछतै करे कुटुम्ब जे कुटुम्ब धानके कहियो खबर, तऽ ओकरा हम कोन जवाब देबै? आँय, ओकरा कहियो ने भोरहा भए गेलै। बहुत दिन से कहैत रहै जे कुटुम्ब खेती बाड़ी छोड़ि दियौ, बिजनेस में लागू। हम कहलियै खेती से उत्तम इएह से कोनो तोरा काम नहि कहै छै। छियह, 3 गो तू भैंसी एहि बेर तू एकदम जैसे गाभिन गाभिन वाला ले आबऽ। आब वएह करबै ने। बुझलह ने? हाँ। गाभिन नहि हेतै तऽ बिस्कले लेबै, ओकरा दवाइ बीरो करा लेबै, करबै की? हाँ, करा लिह। हाँ। आ ई चल। खेती तेती के चक्कर में रहि के बा देखो बर्बाद भऽ गेलियै एहि बेर। चल, खेती तऽ नहिए छोड़बै बौआ, जेना तेना बर्बादे भए गेलै की करबै, फेर देखबै। ई खेती तऽ जुआ छियै, आब कभी जे चुकि गेलियै तऽ कभी वएह खेत धरती माता फेर देतै। ओ तऽ खेती तऽ करबे करबै, किछु नहि किछु करबै तऽ जरूर। आब चलऽ घरे पर, की करबै खेतमे कते देर बैठबै, चलऽ। हमर मिथिलावासी जते छियै सबके हम पैर छुइके प्रणाम करै छी। हमर जे ई वीडियो जाइए अहाँ तक, ई सब वीडियोके जे छै से अगर पसन्द आबैत हैत तऽ लाइक करू, सब्सक्राइब करू, घंटीके बटनके जरूर दबायल करियौ। आ ई जे धानके बारेमे जे बतेलहुँ हन, ई धान जे छै से हमरा बाधमे 75% जे छै से बेकार भए गेलै हन, खखरा भए गेलै हन। जय जवान, जय किसान, जय हिन्द।